ये सब दिन दोसे के घर में रहबै, अपना घरे कहिया जेबै? अखन ता जेबै तऽ भैया घर में रही नहीं देते, कुछ दिन दोसे घर में मैनेज करू ना। तऽ भैया भौजी के कैला नहीं कहि दै छी कि बियाह कऽ लेने छी हम? बाऊ हो बाऊ, अखन ता हमर हिम्मत नहीं पुगत, हमर दोस्त मैनेज कऽ लेते, अहाँ टेंशन केला करै छी? अच्छा ठीक है, अहाँके जे मन होइए से करू। दोस्त अहाँ दिया तऽ बहुतो गोरा पूछिया, केना कहि दिया? दोस्त केहन बात बजै छी, आ हमरा मरबाबे चाहै छी कहि कऽ? यार जेहे कहै छी, कथी करू हम, सब गोरा पूछिए जे कतऽ अर्जुन देखली अर्जुन के, जे सब पूछी हमरा से। आब जे कोई पूछत तऽ अहाँ सीधे कहबै रे भाई हमरा जानकारिए नहीं हो, भागै लए सँ। ओके ओके, अहाँ सब एना कैला छी, घर लगा के रहू ना। ओ सॉरी सॉरी, हम आबै छी घूम के की। Okay sir. गे गे कते मोटा भभकै होइए के बेर, कते मोह कहि हम ने नहैलिया? नहा लेबै। नहा लेबी, एतेक रौद उगी तैयो ने नहाइल होई। गे मम्मिया। कथी? एगो ने हम सपना देखलिया। सपना कथी देखले के सपना में गे? गे मम्मी हे सपना में देखली अंकल के बियाह होई है। बियाह होई हो अंकल के? हाँ। वही बजर खसुआ के कतौ बियाह दान नहीं होए वाला है खुरलुच के। अंकल बियाह नहीं करतै? आ बियाह करतौ कि नहीं करतौ से हमही जानै छी। 2-3 दिन से खोजै हो बाप आ नहीं भेट ही, कतौ संगी साथी लग गेल है बुझाइयो। आ ओते बियाह के पूछ पाछ नहीं कर, शैम्पू लाबि के दै छै चल काल्हि पर नहा। महकै है वो कते, दोसर के बाल बच्चा कहाँ ना होएगा पपिया ही। का रौदो नहीं उगल। उगल ही रौदा ना हो ना, हमारी शैम्पू लक्का बियाह होय हो दान होय हो बेसी अंकल के। हमरा अंकल के बियाह होतै त हमरा गाड़िए में जबी बैठ के अंकल जरे। आई दोस्त के आ दोस्ती नहीं के माउसे आई थी अब। ये गोली। हाँ दोस्ती ने ये गोली हम खाना बना दो। नहीं नहीं नहीं, आप भीतरे रहो, घर में नहीं आओ, भीतरे रहो, भीतरे आओ। गई दैया ये गोली। हाँ हाँ भौजी। क्या हबै कनिया? ए वो तो छोड़ू ना, वो ओनरे से आयल है। ओनरे से आयल है? कोन हर से के है? ओ बाबा, अब एकरा कथी की, हम तो फंस गेलियै। ये बौआ ये कैला गुंधुन गुंधुन करै छी, के है ये कनिया? यो यो उठू ना, केने के आयली अपना सबके देख लेलकै यो। कतऽ? वाह के तुम टोला में काई आयली के ये वही जाय भनसा घर ल केने के। ये अर्जुन आ ये यहाँ के कनिया? हाँ हाँ भौजी, नहीं कतू बाजब भौजी है। हम केला बाजब? आ ये अतऽ केला रखने छी, अपना घरे नहीं लऽ गेलियै यो? ए भौजी, हमर भैया प्रेम विवाह से खुश नहीं है कि ओहि दुआरे साइड कऽ के रखने छी। ए से बात है। हाँ। ए दूर तब ठीक है, राखू साइड कऽ के, बड़ चिकन है। आ भौजी नहीं कतू बाजब। दूर हम केला कतुक बाजब, हमरा कोन जरूरी। खेर बियाह कहिए लेली तऽ नीक से रखबै कनिया के। बड़ नीक से रखै छी। नीक से पूछि रखै लियौ छी? ने। हाँ ठीके है, जाइ छी। अहाँ नीक से रहै छी ने? हाँ हम बड़ चिकन से रहै छी, आइके भैया कनिका मनिका बदमाशी करैया। आइयो ई देखलक तऽ कतुक नहीं बोलते? नहीं नहीं बोलते, हमर प्यारी भौजी है, ढिमकी नाम है ने तै पर। ए देखियौ ना, देखियौ ना, अहाँके दोस्त माउस बनबी है, मारे हरान परेशान भेली क्या? अकेले। हाँ कहली हम बना दै छी तऽ नहीं बनबऽ दे। दोस दोस कथी के है गोस? मुर्गा का माउसी दोस्त, अहाँ जाओ ना घर में। घर में चल जाओ दोस्त? हाँ जाओ ना। बना ले भाई। हम बना ले भी, जाओ ना दोस्ती नहीं हवे अकेले घर में देख भी जाओ। ठीक है जाओ, हम दोस्त, बनबी छी बन घर। जाए तो हल्ला करब आ हम एक वो गो तो ही लगे आए भाई, घर में नहीं आए। दीदी ये नहीं छे घरे? लवली दीदी के छी आउ न भितरे। भीतर आओ, कुछ होइया बुझाय? नहीं कुछो, खाली कनिका पेट दुखाइया। ए टेंशन से पेट दुखाइया? कथी की टेंशन हमरा रहत कनिया? देव भाई के बियाह कर लेल कतै के टेंशन हब नहीं दीदी? कहि कनिया, हमर देवर बियाह थोड़े कइने है, उ संगी साथी लग गेल है। कोन संगी लग गेल हब? नहीं पता हमरा केकरा लग गेल से, लेकिन मर्दवा के फोन नहीं उठबै है। केना के फोन उठात? आय कनिया लगबा त केना फोन उठाए? गेदैया कथी सब कनिया पटपट तू बाजि लेला हा? गोली घर में नहीं, अहाँ के अर्जुन माँ कनिया हबा रखने उड़ार के अन्य हत्या करा कहि भाई कहि कहाँ सब प्रेम विवाह से न छियै खुश? हमरा सबके तो थाहो नहीं ये बात के गोली घर में रखने आए। हाँ ये आई सोचो नहीं था केना झूठ बजै छी। रामो राम हमरा नहीं था नहीं हमरा ने हमरा घर वाला के उ तो खोजी ओकरा 4 दिन से। आइए अर्जुन ना कहै छलै हमर भैया हमरा प्रेम विवाह से नहीं हो खुश, वही डर से त नुका के रखने ह जाब लाइब लू घर में। अनका घर में कते दिन कन्या बहुरिया के रखबै आय, अहाँ के ई महल कोन दिन काम आयत? के तो ये हमरा तो कुछो समझ में नहीं अबिय। मर्दबा जे सुनते जे चीर देते अर्जुन माँ के। कला चीर देते ये केना बियाह करे अपन पसंद भले या मन मिलले या त क लेलकै या, अब एमे चीरा फाड़ी वाला कोन बात है? धा तू तो बात नहीं बुझता, मन मिलले त हमरो सबके कहती नहीं आय कि हम सब नहीं करा देतियै कि हम सब त बुढ़बा छियै, एक बेर राय विचार त लिए पड़ही ने। ये राय विचार लीतै अहाँ सब करा देती, महज कन्या के घर दिसन से नहीं कहू जे मानती तब तो उ हेरे देती लक। दूर अहाँ घर के समस्या अहाँ जानू, हम देखलियै त हमरा कनिका नहीं निमन लगल ताहि दुआरे कहलियै कहि दै छी। कह न ठोली मार अइलियै त झूठे के कैला कहू ओते बात के बढ़ै ने छा। गे दैया गे दैया केकरो महज नीक बेजाय नहीं कह के चाही अखन के समय में, भलके 2 रुपया दऽ दिअ के चाही। आ जाना या सा हमरा कोनो ढौआ ने से तो 2 रुपया देबा। कोन फूटा केना के बियाह दान क क कत कत रखने है मौगी में हटके। तब हमर बेटियो सपना में देखै छलै से हमर अंकल बियाह क लेने आ सेहे बात भ गेली। अब देखिए कनिका बोलिए। हाँ नहीं पता लगलो हमरा भाई के। है तोहर भाई हो तो खोजबा कि हमरा कैला कहै छा, जा ना खोजिया। सार तोरे दोस्त दोस्त करैत रहै छलै सार, अखन तऽ हमरा पर झझकै छै। तो जहिया दोस्त छलै तहिया ने, अभी कतऽ गेलो नहीं गेलो हमरा कथी कहै छा। सार पूछ देली तो तोरा भारी लगे, पूछो दी तो भारी भ जाए। ओ हमरा नहीं कहा खोजे लागी, तोहर भाई हो तो खोजा एन्नी जा चाहे ओन्नी जा चाहे ओन्नी जा, लेकिन हमरा नहीं टोका। अच्छा बेटा तोरा नहीं टोकी हम नहीं। देख लो फेनु बेटा उटा नहीं कहा, मुँह संभाल के रहा, जा अपन रास्ता से जा तो हम अपन रास्ता से हम जाइ छी। बाप जे छै सार पूछ देलियो तो तना सार घाव भ गेलो दिमाग में। जब दैया के दैया हमरा त बड़ा हंसी लगैया। अरे भाई कन्या कैला हंसे, कपड़ा उल्टा तनी भ गेल है नहीं सीधे है, तू यार पागल भ गेल है। चले जाए कथी कन्या कैला ने कैला हमरा हे हे हंस के हमरा हंसी लगैया, हमरा लट में जिसको अबैया। अहाँ के ने जिसकबैया जे करनी के लगे तै पर हंसी ही, केकरो मुंह बंद कर दिया। रो कोन करनी हम के लिए जे हमरा पर हंसत लोग। अहाँ नहीं है कैला अपने पर सब बात ल लै छी। अहाँ के जे दुलारा भाई हब कत्ता हब कत्ता है नहीं, अब कथी करी हम सार के हम डिबिया लग तक ये छड़ा छेड़ के पूछी छी त छड़ा छेड़ हमरे डंटिया। त कब कैला कोनो बेसी दूर थोड़ा बस ताक लगी डिबिया लगा आ लाल टेम लगा या त हब पड़ोसे में जा ना कत्ता उड़हर के लयल केकरा ने केकरा बियाह दान क क उ गोली के घर में रखने घुसिया क उहे कहल छल ढिंकी कन्या अपन अर्जुन में बियाह कर ले। हां कहा तना अपना सब ओकरा प्रेम विवाह नहीं करा देतियै, ओइ लागी उ क का चुप चुप ओइ कन्या के कहना लक ओनिया है के केकरा घर निकल लिया बुचकुनमा गोली नाम नहीं छा के। अरे उ सार तखने भेटल छल हमरा, सार के पुछलिए त कहे हमरा नहीं टोक, तो अपना काम से मतलब राख। भगवान रे बोते खसुआ ओकरे घर में है माटी वाला घर जे ओइ कता हो। हां हां तै वाला घर में कहाँ रखने है त जइबे तब ने बुझबे कि अहिया सब बुझ लेबे। सार एक बित्ता के जंत हमरा सार गेम खेलत त खेलत नहीं, अपना बुद्धि जनी रहत त एक बित्ता के जंत गेम की खेलत हम के बेच लेत। सार के हम सीधा कर देलक गांव में। अब केकर बेटी होते नहीं होते केहन छौरी होते नहीं होता जाय छै हम अपने से मर्दावा भूता कुछ नहीं होते। बेटी हमर कते सपना सजैलक अंकल बियाह में ये ना करब अंकल बियाह में ओना करब ला छल सब सपना में आगि लगा देते। कते लागि गेल लाई बाहर छियै। अरे सार अरे क्यों घर में नहीं घर में का केकरा रखने छै घर में का हमर भाई नहीं क्यों का हमर भाई नहीं क्यों घर घर में ढुक घर में ढुकता सार एक बिता के जान सार हमरा लग गेम खेले गेम खेले रे सार हैं क्यों का तो सार तो ये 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 नो ये ये देखियो ये ये अर्जुन मार के देखियो ये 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 कोन बियाह करे हम आब त कोन गाता त कथी कथी तू सब दैता हट लग छु होए करे my God कल नहीं बियाह कल नहीं भइल मांग के सेलर कने नहीं देखाय हबा कले यान करम कर लिए आय हमरा से कोना चीज के उपाय नहीं छनका जना उड़ला उड़ जी का बियाह कर लिए निर्लज्जा कहीं क्या रहवा तो तोरा और क्या कहते से तू और बियाह करा देते एकरा सा। रे सार रे सार त बियाह के ले एकरा सा छै ओकरा सा सार अपन घर में बीज लाग गेल है अपना नहीं घर द्वार सार अपना घर में नहीं भरल जाए हम कहै छी साथी लगल छै साथी ल 3 दिन 4 दिन से साथी ल छै औरल हैं आ एकरा घर में सब पारो से कहाँ खा छै सार हमरा कहे के ना हमरा टोक नहीं कथी सिखेने छलियै एकरा हैं जे केकरो नहीं कहिए सर्विस देने छली सर्विस तने घर में घुसी आई न छलैया आई आई अते सुंदर तो है कहले हम सब ने बियाह करा देती आई से ये ना बियाह कर मंदिर में गए गुरकी ल जो घरे ल जो घरे ल जो मुँह। कि होनी क्या नहीं मुँह के तो की आई छी नहीं जाने वाला लोग के जन्म छी कनिया कनिया है सुंदर पर सुंदर हमरो से बेसी सुंदर गोर पपुका है करी के बात करी के पास हम त नहीं हुने नहीं करी कवा के तो बा चल चलो कौन कौन करम चली हंसी छी कथी करी के बा चले ना लग अरे सार हम एते जे सार हमन है माँ जी का छटपटाई छलिए सार तोरा से पूछ चलो तू ओते काबिल केला बनै छले रे आय ओ कहि चले नहीं कहला कि हमरा पैसा देले छलिए। ए पैसा खर्चा बर्चा दै छलो तोहर कथी सब खर्चा बर्चा देने हा नहीं कदू मांस मंगबल के आया बनल के मांस दारू आर तोरे छली घर में दारू ने मांस छले मात्र मांस मात्र खेलके दुनू प्राणी सर तोरा त मन करे हम चिबा जाए सार सिपाही बने सिपाही फक सार फक फक। एहि दुआरे सार केकरो हम घर में जगह नहीं देते रही अब दोस्तों से नाता तोड़ा पड़ते। आई घाट में बजे के बेटी गए के बेटी दीजिए उठ ना देखी ना देखी ना उठा ले उठ ले चाची लो गई माई गई बाबू बियाह कॉलेज गाय कॉलेज के बियाह देखे नानती गाड़ी लगाई छ। हां फॉर्च्यूनर मम्मी तू केला चले ले बाराती है भौजी एना केला भौजी हमरा से छल सपने में है ये गे आंख कुदो के आना मछली बेटी के मारी बेटी के नींद से जाग ना सही में बियाह कर ललका वाह वंती या अंकल फॉर्च्यूनर गाड़ी आगू नहीं आइतो हमहू जेबै कतऽ स्कॉर्पियो पर बैठ के। ए मैं स्कॉर्पियो तो स्कॉर्पियो कुछ भाड़ा निकल लिया भाई के बियाह कर लिया। मम्मी नाश्ता सब नहीं खिएतै? नाश्ता खिएतै कि निकल छु त खिए तोहर अंकल मंदिर में ओहने बियाह कइलको धूमधाम से अपना सबके जना होई ना मरबा में। हाँ तो ओना बियाह नहीं कइलके त नाश्तो खैते स्कॉर्पियो पर जैते नीक कपड़ा पहनते बुझले कैला भाई के बियाह कर लेलकिया मैं कहि तखन से पूछने अब सवाल जवाब अंकल के प्रेम भ गेल छलो त अपन बियाह क लेलकी हमरो सबके नहीं थाक ना का कखनी बुझले कि ना बोले सवाल जवाब नहीं कर हमरा लग तो कनियो ऐसे नहीं तक छे पट तक घुस त घर में आदत पड़ गेल है घर में आबे जाए के अब आदत बदल लू जा कोई घर में वापस का हुरहुरा ले चलो बुझ रहो ये घर में गए चल ना आराम करते चल ना मोर देखै छी जा बेटे जा आराम कर। हम सुंदर अंकल के केना सुंदर मारी आई जा ना साँझ में चक्को पान किन देबो जैसा लग गया साबुदाना बना दे। हाँ हाँ बना दे बैठ बैठ के खाइते हम भतीजी पर माया करते। यो अहाँ कते डरा छले अहाँ के घर के लोग कते बढ़िया है। हमरा नहीं पता छले कि हमरा एते मानते वैसे हम डराइ छली। हमर मन कहै छले कि उ सब बड़ मानते अहाँ झूठो के डराइ छलिए कि तब बहुत गेली मान त गेली ले। हाँ से त है। एना करू ना हम आराम करै छी चैन के नींद नहीं सुतल छी हम 5 दिन से सुति रहू। होते सीता आउ आराम करू।